कहीं माय गे माय, हमर ननद जे छथिन बिछनी, कहै छियै कनि कामोमे हाथ बटा देला से नहि सुनैत रहै छै, सुतल रहै छै, टोला पर घुमैत रहै छै। ससुर ससुरारि छोड़ि कऽ तऽ नैहरामे बैठल छै। की कहियै, केना करियै? घुसकी यै, घुसकी। कोन चीज कहै छियै? एना आबू। हँ, बोलू। कहलो पकड़ती के। एना सुनू ने, हम कनि ई सब बटर लै छियै, बुझलियै? आ जाइ छियै माल जालके सानी कुट्टी करै लए। अहाँ कनि खाय लए बना लियौ। हमरा नहि आयत खाय लए बना। मतलब कि ससुरारियोमे एना करैत रहै छियै? ससुरालमे हम केना करै छियै, अहाँ देखल जाइ छियै? देखै लए नहि जाइ छियै। ओना तऽ नहि करै छियै, हिल कऽ पानि नहि पियै छियै। अगर कहै छी कनि खाय लए बना दियौ तऽ अहाँ कहै छियै कि हमरा सबके नहि हेतै। हँ तऽ नहि तऽ जे नहि तऽ हम डायरेक्ट कहै छियै नहि, तऽ जे होइ छै से करै छियै। हमरा पता छै कोरियठबी कहीं के, हम तें नहि कहै लए चाहै रहियै, जेना तेना अपन करैत हमे रहियै। करियठबी नहि छियै। अहाँके करना है तऽ करू, हमरा सबके बकवास नहि करू, मुँह नहि लगबी, समझ गेलियै? नहि तऽ फालतू हम कुछो कहि देब तऽ हमरा कहबै कि ननद हमरा आगे अथी मे कर लेलकै। हमरे घर में बैठ कऽ आ हमरे कहै छियै जे फालतू अहाँके करै घर रहियै छी। तऽ केकर घर छियै? अहाँके घर छी तऽ हमरो घर छी। अहाँके से करि देलहुँ, समझ जाउ ने ससुरारिमे कथी से रहबै। कर देलियै? से एहन कर देलियै ने, समाज के लोग सब जानै छै। समाज के लोग हमही करि देलहुँ से? तब के? बाप माय करि कऽ गेल मरल। अहाँके की अहाँके बिदरि कहै कऽ? अहाँके कहै लए होइए कि से हम सएह कर देलहुँ तऽ जाउ ने सएह लगल बैठबै आ करे वाली के अहीं ने सब रहियै, माय बाप भाय भौजा मिल के। हाँ? मिल कऽ करलू। तब की करलियै? आँय, तऽ अहाँके कथी कथी दे कऽ करि देलहुँ? कथी कथी ने देख के करलियै? आँय? 25,000, 25,000 अथी करके नहि घर नहि बर चलनी ठल्ला अथी देवर से तऽ छियै। दोसर से करबै तऽ कहू तऽ करि दै छी। कथी फेरसँ। दोसर? अहीं करि लियौ दोसर से, हमे बाप की रे करबै? हम बाप, अपन बहुत हम अपन मुँह लगबै हम छियै, अपन बहुत जगह पर नीक पड़ल लगैए छी, हम बात। अपन जगह जगह पर पर बैठल कथी छी। पड़ल छी? एहि कथी दिना नहि कोनो छी? जगह नहि यऽ, जाउ ससुरारिमे अहाँ रहब। जानै छी हमर जगह नहि छै तऽ हाँ? नहि तऽ जानै हम नहि छियै? जानै छियै तऽ के पड़ोसी जानै लागै छै? तऽ जानै छै। आँय? पड़ोसी सब जानै छै, के कते जानै छै। पड़ोसी कते समझलियै? जानै छै? तब सब लोग पड़ोसी सब कहैत जानै रहै छै जे नटी तब लोग सब कहै छै, तब लोग सब हमरा कहैत रहै छै कि मैच तोरा कहलको हिस्सा देबो तऽ भौजाइ हेतौ जे फटर फटर कथी लए करैत रहै छौ। आब हिस्सा तक आबि गेलै बात। हिस्सा तक नहि नहि, हमर माय जे करे दुकान मे रुइया लए के बंद करके सुतल रहै री। माय कहै रहै तऽ एना सुनू तऽ लाज नहि होइए बोलै मे? कथी के लाज हेतै? माय जे हॉस्पिटल मे भर्ती रहै ओहो। सहरसा मे तऽ गेलियै रे एको टाका खर्चा करै तऽ लए? कथी तऽ अहाँ जेबा से निकालि के देलियै? कहाँ जमीने बेच के सब कुछ जेबा से- करलियै? जमीन बेचलियै ने, फेर तऽ इलाज बाती करलियै ने। हाँ, इलाज पाती करलियै ने तऽ जमीने बेच के ने कमा के करतियै ने तब बुझतियै कमा के करलियै। कमा के बुझलियै? हमर से जते कमैने रहै तऽ अहाँके ओहो। बियाह मे लगायल। कथी 25,000? 25,000? 25,000 की 1,000 कमबू गे ने कते कथी फाटै छै खूब पीस खूब कमबै छियै, खूब खूब समझलियै ने? कमबै छियै से अहाँके कमबै तऽ फाटैये ने कथी फाटै छै? हैं? हैं? पूछै श्याम छियै के केना? करलियै? किया पुछबै से श्याम एहन के करलियै आ से? बियाह कर देलकै 25,000 आ पोस पालि के जे खियेलक पियेलक से तऽ पोसि कुछो नहि? पोसि पालि के तब पढ़ेलक खियेलक लिखेलक कुछो कथी? नहि? कुछो नहि, कुछो नहि, सब हम माय जाइ बाप छियै अपन करलकै। माय बाप से मांगे ला आधा। मांगल खूब जाइ छियै भीख मांगै लए। मांगी कही के भीख मांगे मांगी ले तऽ अहाँके माय बाप के औकाते नहि यऽ, देत कोन चीज हुड़िया। हमर माय बाप ओतना आ राखि आब राखि बात के देलकै। समझ- हमर माय बाप के जे डॉक्टर ले इलाजो करे गेलियै ने तऽ अपन जेबा से नहि टका देलियै। जमीन ओकरे जमीन खरीदला बेच के इलाज करेलियै। फेर समझलियै? कुछो करलियै ने? कुछो करलियै तऽ अनेक दाबी देखाबै ई छै बात हमरा। बता, आब बात समझ गेलियै। हिस्सा लग घड़ी में तऽ डंटा गाड़ि के बैठल छियै। आहा। आ ई बात बता, श्राद्ध करे लए एलियै रह, तऽ लोक केस करबै के रहै तऽ बेटी करै छै ने? उहेन से कर देलियै रहे, हां? हैं? उहेन से कर देलियै नहि रहे। कोनो अथी श्राद्ध करे में, नहि कोनो पूजा पाठ करे में, नहि कुछो किया? बनलै रह खर्चा किया? करे में। किया? किया? आ आ ई हिस्सा बैठ के हिस्सा लेतै। लेबे ने करबै। दादी हिस्सा- बनल छै दादी ना? है छियै, दादी बाप अहाँ रे बनि जाउ। बाप। अहाँ आब बनि जाउ। बात पकड़ मे अयलै, ई किया एहिठिना खुट्टा गाड़ि के बैठल छै ई? ई छौड़ी नटिनिया, एकरा हम हिस्सा दै छियै, आबै लए दै छियै मुनसा के। कहबै बहिन के एहिठिन से हटा, नहि तऽ हम चलि जेबो मुनसा कहीं के। चलि ने जो, हमरा फरक नहि पड़ै छै। तू की बुझै छी? ननद ननद हिल के चलि जेतै, हिले वाली नहि छियौ, समझ ले गेली? केना बैठ के हिस्सा दै छियौ तोरा? लेबे करबो, तू देखी ने। बैठल रह टांग सब उखाड़ि के। सब कागज पत्र हम काबू कर जे से लेलियै। कर देलियौ ने, गरीब छै कि नाम छै कि कथी? लुल्ला, तऽ ओहि ओहि ठीक से रह। ना, ते यहाँ चलि जाओ, हमे नहीं रहे हम वाली कथी छी। लए जेबै? हाँ, तऽ हम आँय? अपन जगह पर चित तोरा के फाटि के हाथ में आबै ओते छौ। बाप बाप माय के रहो तऽ अरैज के कर देतियौ अमीर कथी घर अरैज में के? सोफा सेट सब पर। सब की कहै छै से तोरे राजनीति खेलै छै, राजनीति। कुटनिया चाली। हाँ, कुटनी चाल रहिए ने। कुटनी चाली एहन छी ने कि सब तोरे राजनीति खेलै मुँह छै। ठोर तेहन छौ ने, तें ने बास होइ छौ हमर ससुरारि मुठेर मे। चिकने छै ये। घर तोहर वाला। मुठोर केहन छै कि तोरा नैरा मे एहन कुछो बढ़िया नहि। घर वाला कर देलियै, सुद्धा सपट्टा काम काज करै एहन छै। बढ़िया कर ने देली, जो ने हमर स्या लगते आ रहलियै। हां, जो स्या कहिया स्या लगल रहल छी। तऽ हमर से लऽ कऽ तू राखि दै छी ना रहल हम से बदला बदली कर लै छियै हम बदला बदली दुनू से करते हैं रा नहीं नहीं एना नहीं तऽ बदला बदली कर लै तें कर ले तें कर ले कर आज ले आबै लए दै तब आबै ले भऽ तऽ तोरा। किच्ची नहि तऽ धोचिया कहीं के। ननद भौजा मिल के डरा में गप मारैत रहै छै सब। आब हम समझलियै धोचिया ई कथी करै छै कथी लए एहिठिना आबि कऽ बैठल रहै की छै भेलै कथी लए भर दै छियै कथी लए करै छियै टटीबा कहीं के और बहिन के सिक्का पर चढ़ा के रख ना बहिन हमर तोहर की करलक बहिन की करलकै आँय एतऽ जे आबि कऽ छओ छओ महीना दू दू महीना पर जे बैठ कऽ ठूसैत रहै छै से कुछो नहि छै आँय ठूसै रे ठूसै रे ओहि लए हमरा मतलब नहि रहै अरे बाप खेलकै रे बाप। कते खेतै खा दियौ ने ई पेटे भरि ने खाइ तऽ हम तऽ कहीं के खाइ रहे एते दिन से तऽ हम कुछो कहै रही कहै रही तऽ भेलै कि एते फोन गै फोन करै माय छियै गै माय कहैया कि अहाँके बहिन छोड़िय आब तऽ इज्जते इज्जत देलियै आब इज्जत नहि देबै अरे इज्जत नहि तो कहबै तब ने की भेलै कहू ने कहैया कि हाँ। ई जे जमीन जथा छै जते हाँ। आधा बाँटि कऽ लेबै अच्छा हँ तऽ बाँटि कऽ दियौ बहिन के बाँटि दियौ के जमीन लाब हँ जमीन लेत फेर घर तऽ- लेत सब जेना भाय मे भाय फाँट होइ छै ने दुइ गो हाँ। तहिना बहिन बाँटि कऽ लेत दुनिया में देखलियै हन कतौ भेलै है दुनिया मे नहि देखलियै ने आब देखबै जे पंचायती बुझलियै? कराएते ने ओकरो कहबै की जे तू अपनो बेटी के दह हमहूँ दए देबै बहिन के पंचायती एना ओकरा पुलिस थोड़े पंचायती बाजै छै। वाला सब गांव समाज के पता यऽ हाँ। मुँह आगू नीक बजत आ पीठ पीछू जाकऽ वएह अथी गुड़ में खिस्सा करैत रहै अच्छा छै से बुझलियै खिस्सा करि देबै ने कोनो बात नहि छै एना बोलै छै बोले दियौ बोलऽ नहि दियौ है ने सुनू तऽ श्राद्ध भेलै कि पूजा भेलै अहाँके माय बापके जते सब अपन जेबसँ जना करिके हम अपन गहना जेवर बेचलहुँ जमीने बेचलहुँ जमीन बेच कऽ इलाज करलहुँ बुढ़ियाके गहना जेवर बेच कऽ श्राद्ध करलहुँ सब कुछ करलहुँ एक टका नहि जुड़लै अहाँके बहिनके ओ कतऽ आ आइ देतै? की करत नहि देलकै तऽ की भए गेलै नहि देलकै तऽ हम कुछो कहलहुँ आइ बात उखड़ल पर उखाड़ै छी आँय आइ जे बाँटि कऽ लायत हमर बाल बच्चा कतऽ बैठ जेतै के धार कौन कतऽ ला- घर बनबै लए अरे जेतै बैठ के कौन ला ले दुनिया में एतेक भले देखलिए ये बैठ के ला नहीं ले बहिन के भोग से गाल फूटल ये बोलल बात कने गाल? हम एतने कहलू जे कनी घुसकी खाना ताना बना दियो ना तऽ हम कथी लए बनायब हमरा पता रहे जे एकरा ओना तऽ नहि करै छै आइ बोलै छियै कनी करतै करतै की टटला बोली बोलैया एकदम से की जाने कोन मौगी सुनू। धोछिया या सब रानी सब कान के भरलक ये एका ससुराल में सिखाए भाई ने हेतै माय तऽ मरि गेलै बाप तऽ मरि गेलो आ जो हिस्सा लिहन तकरा पते नहि छै जे बेटीके हिस्सा नहि होइ छै तऽ ओहिना बटर बटर बोलै छै अच्छा तऽ बजा के एना पहिले पूछू ठीक या हम तऽ खाय लए चढ़बै छी अच्छा घुस खाय लए नहि बनलक देख बाप रे बाप ये हमरा दुइएटा हाथ देने छै भगवान आ दुइटा टांग हवाई जहाज नहि छियै जे एनहो ओनहो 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 करि लेब अरे चूल पर चढ़ा दिया ने डराम काम करा लागती अच्छा ओहि दिना चढ़ा देलियै जे बहिन ओहिठिना बैठ कऽ मोबाइल चलबै रहै तरकारी जरि गेलै लेकिन हिल जाकऽ ई जे देखै छै गैसो बंद करि दै छियै कि चलैयो दै छियै से नहि करलक अहाँके बहिन फेरसँ तरकारी बनबै लए पड़लै घुसकी गे गे घुसकी बाप रे बाप कोन चीज कहै छौ हमरा तऽ एहि घरमे हमरा जे ने से भए गेलै की जल्दी भेलै? से खाना बात खाय करू ताले फैसला क्या करू करै छी कथी खातल कर जखनी मोन रहै छै बना दै छियै नहि मोन रहै छै नहि बना दै छियै मतलब एना एगो गप कह एना लोक छै परिवार लोक करू चलै छै कथी परिवार लोक के चलै छै खाना खाय लए बना देबी चाहे कोनो कामे हाथ बटा देबी तऽ की छोट भए जेबी कामे कते घर में छै से हम छोट जय नहि मनसा हेबै। खाय ताय लए मारू गोली हाँ। ठीक छै हमरा भगवान लखवा नहि मारि देने छै जे खाय लए नहि बनेबै जे बात करू से पूछू फाटै वाली बात अच्छा ई जे की ई की की बोलै छी कोन चीज बोलै छियै जे हम आधा हिस्सा लेबै हे आधा हिस्सा लेबे करबै कोन चीज के आधा हिस्सा तू लेबै कोन चीज के हाँ? कोन चीज का तेहन सोचबो कोन चीज के आधा हिस्सा लेबै जे आधा हिस्सा होइ छै अच्छा एगो गप कही तऽ माय बीमार पड़लै माय मरलै एते सारा सब पिंडन लऽ केस करली ओहिमे तऽ चारि आना भेलौ ने चारि तऽ आना नहि देलियै तऽ तू अपना जेबी से कमा के नहि देलह सब जमीने बेच के करलह हाँ? हाँ, तऽ जमीन नहि देली जब तब ने जब जब करलियै सब कुछ जमीने बेच के करलह तऽ जे जमीन बचल से हिस्सा करह हाँ? मैं तोरा सामने मैं बाप दुनू सामने में नहीं रहे कि एक बहिन एक भाई छी दुनू बहिन आधा आधा तोरा दुनू का सुन हिस्सा हेतौ हिस्सा हेतै ने एतेक तऽ नहि भेलै बेटीके हिस्सा होइ छै तोरा गलत फहमी भए रहल छै होइ छै तोर लोक दै छै तोर तोर सोच देलको ना बेटी हाँ दने छै कते दने छै कते दने जितना दने छै दने एना छै सुनू ए, तऽ सुनू ने गप तऽ दै छियै ने एहिमे। खुशी से मांगतियै ने कथी खुशी अहाँके दए देतू लोक के बात पर जे हमहूँ- मांगै छियै हमहूँ खुशिये से और मांगै- अकड़ कऽ हमे लोक- फूटी कौड़ी ने हमे भेटत लोक के बात पर नहीं अथी करै छियै सुन, अहाँ सुन। तू तू दुनू टा जे छै ने लोक के बात पर अथी सुन कर हम रहल बता दै छियौ ठीक छै तोरा यदि कुछ छौ ने मनमे तऽ तोरा अपना तरफ से कुछ दए देबो लेकिन एना नहि हमरा कर। मन में कुछो नहीं छै बुझला हाँ तोहर कनिया जेना बोलला ने तऽ हाँ। हमरा जे मन में रह हम खुल के बोल देलियो समझला मतलब तोरा हिस्सा लेने छै हिस्सा हाँ, ले हमरा हिस्सा लेना। हिस्सा ले खातिर 6 महीना से बैठल छी कथी 6 महीना से बैठल छी हैं? एहि मतलब यहाँ से हिस्सा लेबै तब जेबै तऽ से कथी हिस्सा लेबै तऽ कते रहबै जेबै कते हिस्सा लेबै तऽ कते रहबै कते जेबै हिस्सा केना लेबै कोन हिसाब से हिस्सा लेबै कहबी तब ने हिस्सा से हिस्सा लेबै हिसाब एहि हिसाब से हिस्सा देबह अगर 5 लाख 10 लाख तिलक दऽ के बियाह कर देतियह ने तऽ तोरा से हिस्सा लेल हम नहि अइतियह समझलह अच्छा ठीक छै 5 लाख 10 लाख तिलक नहि देलियौ ने 25,000 तिलक गिन के बियाह कर देलक बुढ़वा घर आ तहने बुढ़वा बर आ तहने घर तो घर में के रहता अच्छा सुन एना एना सुनू तऽ एगो बात कहै छी अहाँ जे तिलक तिलक के बात कहै छियै 5 लाख 10 लाख ई अहाँके थोड़ी फायदा हैत कथी? तऽ लड़का वाला आ साउस ससुर के लड़का फायदा तऽ हैत ओहन घरो हेतै ओहन घरो हेतै और अहाँ चाहे सुनू जे गरीब दुखिया रहै छै ओहो। बेटी के बेसी तिलक नहि दए के करै छै कथी ओना तिलक बेटी के दए के नहि कुमारे करै छै? रहतै ई बीच में जे 5 लाख तिलक लाबै छै कतऽ से एते लोक गरीब खर्चा घर के करतै छै ने गरीब घर के जे घर में रहे के रहबाक छै ने, उ बेच दै छै भीख मांगि के खाइ छै बेटी गरीब बियाह माय करै गै छै जाओ, माय, खाना बनबू। ई और लोग के कहै छै जे और 5 लाख बेटी के तिलक दे बुझलियै आ जे गरीब घर के बेटी आ रहतै से बेटी ओहिना के कुमारे बेटी के बनल। हड्डी से गज्जन होइ छै उ कोन देखल जाइ छै समझलियै अहाँके कोई गज्जन हड्डी लगा के मारि दै जाओ, छै खाना खूब बनबू। गज्जन होइ छै अहाँके बहिन के कोई गजन नहि होइया बुझलियै रुकू ने कोई ओहो तऽ बेदरे छै ने ओ बेदरा छै बेदरा यऽ रुकू, बुझाबै एते छी। बड़का दिमाग में बैठा लेलकै जे हम बाँटि कऽ लेबै अहाँके तऽ लागैए कि हौ बाप हमर हिस्सा लागत तऽ हम केना अरे सुन, करबै ए, समझलियै नहि तऽ अहाँ सब लए लियौ हमरा जे बाल बच्चा रहतै ने जाकऽ अनाथ आश्रम मे के दए आबै ने तऽ कतौ धार दए मे आबियौ। घर बना आबै हमरा ओहिसँ कोइ फर्क बुझलियै नहि, हम आधा हिस्सा लेब तऽ लेब की कहा की भेल लड़ाइए होइत रहै छै, अरे लड़ते की रहै छै। कहियौ लड़ाइ की हेतै घरमे बात पूरी के हमर छोटकी नहि छौ बहिनिया हँ उसकी हँ आब देखी ने ओकरा केना कान फूकि देलकै यऽ हँ की भेल जहिया से माय बाबू मरलै यऽ कहै छै हमरा आधा हिस्सा चाही बाप हो आधा हिस्सा आधा हिस्सा कहिया एना समाजमे होइ छै कतहु देखलियै बाप रे जुलुम भऽ जेतै जते जे शादी केने छै हमरो बहिन मांगे लगतै हुनको बहिन सबके बहिन मांगे हँ, लगतै वएह- कहाँ से पुरेतै वएह के झौं झौं भए रहल छै तऽ हमरा खायके उपाय नहि छै हमरा से जब आबि जेतै अगर ओ मांगि लेतै तऽ हमरो से ने मांगतै हम वएह तऽ ओकरा समझलियै कि घुसकी आना समाजमे भेलै कतहु देखलियै जे बेटीके हिस्सा दै छै समझाबा समझाबा नहि नहि समझा हमरा- कोन हमरा अंगना करे लेल आए हाँ एना करै लए कुछो अभी एलै तूहे बताई कि एना एना काम कतौ चलै छै कथी कथी चलै छै के मांगे ला आबै छै जमीन जथा एकटा बात तऽ एहन बताबऽ तऽ तो अपन बहिन के गरीब घर में आ बुढ़वा बर कर देलऽ ये कहाँ गरीब घर अथी अमीर घर में खेलिए गरीबे घर में छै गरीब जोड़ी घर में- जब तक जोड़ी जोड़ी- लगे छै ओते होइ छै तऽ नहि कहै छै लड़की रहतै बचपन आ बुढ़वा रहतै बर रहतै पचपन अरे सुन एकदम थोड़ी होइ छै सुनी। लड़का लड़की जेहन जोड़ी मिल गेलै ओना भऽ जाइ हाँ छै हाँ भऽ जे जाइ भाग से होइ छै छै तऽ शादी किया 100 बरतुहारी एलै सुनै। एक साल बहिन के बरतुहारी देखा सुनी कहाँ करल कहाँ एलै एक बेर भऽ गेलै जब तक भाग रहै छै हाँ, हमरा ओते हमरा तू नहि सिखबी जब तक समझला भाग हमर होइ छै, डरा दादा पटर पटर एना करे एना नहि सबके बहिन करै छै सुन तू जेना एगो बात बोल। कह। तू कहै छै और हल्ला कर लियो 10 गो लोग के बजा लियो अगना में यो बिलपसना बौआ दुनू ई बतबू तऽ ई कोनो देखलियै गाम घर में लीला जुलुम भऽ समाज में जुलुम देखलियै भऽ- यऽ कतौ नहि होइ छै अहाँके बहिन के गरीबे घर में यऽ अपन सुख संपत्ति से काम करैया खाइया पियैया रहैया ने बढ़िया से रहै छै, महीना में गरीबे 2 छै। महीना में आबैया एक दिन 2 दिन नैरा में रहैया फेर चलि जाइया ने ससुराल हाँ, हाँ, आ ई एकरा देखियौ उठल्लू के देखियौ 6-6 महीना 2-2 महीना वएह- पाबि कऽ बैठल हमे रहत। उठलू नहीं समझाइयो। छियै समझलियै हमे उठलू नहीं छियै चल हमरा अंगना समझ गेला हमरा कोन की कहै छै फटर फटर करल हम तोरा से मिले ले ले हम भैया से मिले कथी भैया से मिलली भैया से मिललियै तऽ औकात छै तऽ दह हमर माय बाप कहलकै तू ली आ तऽ हम लेबै हाँ 25,000 गिन तिलक गिन के कोई बहिन के बियाह करै छै मरल माय के उठा के लाबू कथी मरल माय के उठा के तब लाबू बाँटि के दे सुनी कथी बाँट के सुनी देतै मैं तोरा कतौ ली हां आ नहि कहलकै हिस्सा देल हमरा कहलकै हिस्सा लिए तू जे राजनीतिक दुनू सएह चलै छै ने उ नहि चलता हमरा लग साहब हमे करै समझला? छी राजनीतिक तू ओतऽ करै छी हमे नहि राजनीति करै छियै नहि तऽ आराम से सलाह से हिस्सा दए दह बस कहानी खत्म एना सुनू तब समझला एगो गप कह नहि माय देखी, ओ ओना नहि छै। चलियो गेलै केना भगा देलकै कथी केना ने भगा देलियै हमर कोई बुराइ कोनो करतै? इज्जत छै? हाँ, कथी बुराइ करैया? अहाँके कोनो इज्जत ये से नीक बात कहैया तऽ देह कथी नीक डराइया गप कहै छै कुछो नीक गप कहै एना छै सुनू एना लोग बोलै छै कि एना एहने लोग नहि करै लोग छै। बोलै छै ओकर बहिन अपन बहिन के केहन घर में बियाह करलकै तोरा अहाँ आर के गेलियै ने बोलै लए गेल हर तू बोलै लए ओकर 10 बहिन लाख हमरा ऐसा तिलक गिन के मंगाबै बियाह छै, देलकै। ओकर 10 लाख तू ये जानै देलकै देलकै तिलक गिन के तब ने नहि आबै ओकरा बहिन छै जो लुंगी पहिने के ढंग नहि उ 10 लाख तिलक दै छै। हाँ उ ओकरा नहि छै ओकर बाप के छै ने ओकर माय के छै ने तोरा माय बाप के जते नहि नीक- जतना रोतना जते नीक- कथी कतना रे तू सब तोहर दुनू सब जा चलल छै राजनीतिक छियै समझला जते नीक अहाँके घर वाला कर देलक ना घर द्वार कर देलक ना 25,000 में जाके देखियो गे 25,000 में तोरा हिस्सा चाही ने हाँ हमरा हिस्सा चाही। हिस्सा लए के लेहरा हमरा सुकनि जेतौ। कथी? हाँ ओ हमरा हाँ दुआर पर नहीं कहियो रह नहि। कथी दुआर पर कहियो नहीं कहियो हम नहि अपन अपन एतऽ रहबै हिस्सा लए अरे के। तू- अच्छा एतऽ हाँ, रहतै। नहीं रहब, नहीं अयब। सुन, तू एतऽ कहियो हमरा दुआर पर नहि ने नहीं एबही? नहीं अयब। भाय मरि गेलौ ने? कथी भाय बहिन मरि गेलै? तू मरा हँ, आबै छै, सुनू। आराम से हिस्सा हमे हिस्सा मांगे आबै छियै। कथी हँ, हम हिस्सा सुनू। मांगे लए हँ आबै ने छियै? सुनू मुन हे, दिमाग हमर खराब भए गेलै एना सुनू। दूटा के चक्कर में। बाँटि कऽ दै लए चाहै छियै ने? बैठ के देले छियै, चाहै छियै ने? जमीन- बैठ के केना लए लेतै? पूरा जमीन हमरा नाम रजिस्ट्री में कए गेलैया, जबरदस्ती लए लेतै बैठ के। अच्छा अहाँके नाम यऽ? हाँ, अपने उड़ रहल छै ऊपर जो तब ठीक छै, ओकरा हम बाप रे। बहिन बहिन के प्रेम समझा रहल छी ने। ओ प्रेम से नहि माने वाली छै, ओकरा एहिठिन से घीच मैं तीर मरे के कहू से जाइ रजिस्ट्री कए हम गेलैया। एकर कपड़ा लत्ता हाँ, लाबै जाओ। छी। अरे सुन, देखी भाय बहिन के रिश्ता सब दिन रह दी। भाय बहिन के रिश्ता को हम तोहर कुछो नहीं सुने वाला छै। हमरा आराम से हिस्सा दे आ नहीं तऽ की कहै छै से लास्ट में थाना पुलिस छेबे कर लियो। अरे ठीक है, जो तू थाने पुलिस ले पर हाँ हम तो जेबे करबै, हाँ, जा। लेकिन बाद में की हेतै उ सोच लिअ। देखबै बाद में। जे उखाड़े के हेतै उखाड़ि लेबै, जाओ। कथी उखाड़ि जेबे करब, हाँ, जाओ। पता चलि जायत। एहन लोक के अहिने दशा जा, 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 देखबै की उखाड़ि हिस्सा